एकटा हम कॉमेडी बजै छी जे मनुष्यके जे आयु छलनि हेँ से पहिले 25 साल। तैँ आइ काल्हिके जे कहै छै 25 साल जे छै से अपना मर्जीसँ जीबैए, कहुना खायब, कहुना रहब, कहुना करब। से 25 सालके बाद आयु जे छै से माँगि लेलखिन बरदसँ। हुनका पास ज्यादे आयु रहनि तऽ बरदसँ माँगि लेलखिन। तऽ तखन लोक देखै छियै ने, खूब खटलक, दिन राति खटलक। तकरा बाद तैयोसँ कम पड़लनि मनुष्यके, तहन जाकऽ कुत्तासँ जाकऽ माँगि लेलनि, हुनका पास ज्यादे आयु रहनि। तकर बाद देखबै जे कुत्ता जेना भूकऽ लागत, ई बात ओ बात, ओ बात ओ बात। तहियोसँ आयु कम बुझेलनि, तहन जाकऽ माँगि लेलथि उल्लू, उल्लूसँ। बूढ़ सबके देखैत रहबनि, उल्लू बनि जाइ छथिन, आ जे ज्यादे बजता तऽ तिनका तऽ भइए जाइ छनि। तऽ उल्लू जेना भऽ जाइ छथिन। तऽ उल्लू जेना भऽ गेलथि, तहन जाकऽ से हुनकर बादमे जाकऽ जीवन अन्त भऽ जाइ छनि। तऽ इएह हमरा कनिटाके बुझल छलए कॉमेडी, तऽ अहाँ सबके सुनेलहुँ हेँ। केहन लागल से कहब। जे ठीके कहै छै लोक जे बादमे उल्लू भऽ कऽ बैसल रहू, टुकुर टुकुर तकैत रहू, तऽ बढ़िआँ बात छै। तऽ युगके परिवर्तन भऽ जाइ छै, तऽ युगके परिवर्तन भऽ जाइ छै तऽ उल्लू बनि कऽ रहऽ पड़ै छै, लक्ष्मी बनि कऽ। जय श्री कृष्ण।